गे कोन अनेरुआ जलमल तू खाइ छै आय कोन अनेरुआ नहीं था हां तकरा तकरा से की जे सुत अरे बाप रे बा ला रे मुलवा का सोना हम परान कर गई। छी रे गई हवा नहीं न कर गई बे टोल पड़ोस के लोग की सब बाबू हो? की कहतो ओ बाबू हाँ। क्यों ना की भेलै हो तो पढ़ल जाइ छै लेकिन खेला खेल जाइ छै बाप रे बा रे दोसर के बेटी के हम की भेलै गे? तुमैत रही हमरा बेटी के हाँ। ये सब के जाने कटा देलक नाक कटा देलक की भेलै आय की हेतै जाय के छलै से भऽ गेलै कनिया भाय मर गेल नहीं नहीं काल्हि मरतै भाई के लमार भाई नहीं एकरा जे के निकालिए साउस के कहलिए बुझाइ भाय मरि नहीं गेल भौजी से बात नहीं छै हाँ। एकरा जे छै ने घुरमा के बीमारी बड़का धऽ लेलकै तऽ डॉक्टर लग लऽ गेलियै ने हाँ। तऽ डॉक्टर कहलकै जे ऑपरेशन करबऽ पड़तै ताहि दुआरे कानै ताहि लऽ है कऽ कानै छै हँ बौआ हँ घुरमा के ऑपरेशन तऽ नहि सुनने छलियै या नहि नहि होइ छै ऑपरेशन बौआ तोहो आयल छै हँ आयल छै छोटकियो अथी बाप रे बाप हे एकरा जे पता चलि जेतौ तऽ सौंसे गाममे ढोल होतै मुँह कान केना सुखाल हो गे बाबू बड़ सुंदर छै कहाँ सुखा गेल काका पटिया गेल है बाहरा से अबै छै तऽ लोग नीक जकाँ घरमे खैलक पीलक रहलक तोरा मुँह केना चुज्जा जकाँ भऽ गेल छै कनिया नहि दै छौ नीक नीक खाय लए ए एकरो तबियत खराब छै भौजी हँ गै तू जो ने दवाई खा कऽ सुत गन जो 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 सुनो ना हाँ। काठमांडू में जे पढ़ै छै हँ काठमांडूए में हँ काठमांडू में पढ़ै छै काठमांडू में जे पढ़ै छै कोनो छौड़ा मर्दवा से नहि बजिहा छौड़ी छौड़ा से दोस्ती कलकै कि बुझू फँसि गेलै लेकिन तू ओहन नहि छ बाप भाई के पगड़ी रखबहो तू हँ दोस्ती कले रहते तो एगो बात हमरा भेला की हाँ। जे बुझाइ अहाँ के सार जे है उ बहू का हाँ से मरि गेला कन्नाइ सुनलियै ने हाँ हाँ कहलियै वएह मरि गेलै बुझाइते ले उठ छै उठ रे भाई मर जाता है त निक रहते कनिया, रे नहि पियब चाय केतनो कहब तऽ चाय हाँ, नहि पियब एकरा ऑपरेशन करबै लए लऽ जेबै तू जो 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 अबैत रहिया लेकिन बहुते मुँह सुखाय लगै छै बाबा नहि नहि कोनो कने बात तबियत आब खराब। हरियाली लेबै खाइ ले मोटा जेतै जा देखियौ देह पर धऽ देली खखार नहा लेब चाची जो नहा ना। लेब डॉक्टर से नीक जकाँ देखा देबै हाँ हाँ बेटी बबुआ। हाँ जो जो गोर लगै छी खुश रहू खुश रहू दालमे कुछ काला लगै छै किएकि छौरी जे छै से महालबरी छै ओकरा ढेर तेर तऽ नहि फूल गेलै हमरा बुझाइए लेकिन अहाँ सबके पता चलत तऽ हमरा कहि देब रे कपार फोड़ के मार देबो रे रे गई रे गांव घर में गई सुन गई गे हमर बात सुन हम गाम में जाइ छियै पंचायती करै लए हूँ? सबके दरवाजे दरवाजे जाइ छियै हम सबके दूसै छियै अहाँ के खुद खाइए आँय? आ बुझलियै? आ पता जे चलतै की भेलै? पता जे चलतै जे हमर बेटी के एना भऽ गेलैए जे हाँ पेट में बच्चा छै बिना बियाह तो तो भरल पंचायती में से भगा दे तब रे मनसा की भेलौ दोसर के बे हाँ की भेलौ बाबू हँ? तोहर बहिन जे छै हाँ कोनो छौड़ा संगे फसल छौ हँ छोड़ा ढेर छा। पुरा ले अनेरुआ ढेर पुरा ले रहो पेट में ओकरा बच्चा छै बाप रे बा नाच बदले हो बाबू हो नाच रे दोसर के बेटी का हम बाबू हो चुप रे ओ बाबू हो बाबू चुप जय ना, मैया के है, की करबह हमर घर वाला जहर खा के मर ओ जेतै बाबू तो की करबै? सुन ले बौआ सुन देखै छै कहे जहर खा के मर जेतै हमर देख जो देखो रे देखो देखो हम जान तू मर जेतै तऽ हम केना जेबै रे? रे हम तऽ विधवा भऽ जेबै। सुन ना, हम हमर बात सुन इम्हर आउ। देखै छै हमर घर वाला के जहर खा के मर जेतै हमर घर वाला जे मर जेतै हम विधवा भऽ जेबै गे माय गे माय तोरा सबके रिश्तेदारी में कोई एहन लड़का छौ बाबू हाँ बुरा न मानती तो एगो बात कहती है हम कथी ला बुढ़ा मानबो ए मुसीबत से बुढ़ा हमरा कथी है तो बुरा नहीं मान रे रे बौआ रे चुप ना कथी ला केहन बदल अ, तू बैठ तू बैठ तू शांत रह तू नहीं शांत कुछो रह। कहियो न ओकरा कथी कहबै फूल में दाग लगा देना चल, छोड़ दही ला छोड़ मार देबो मार देबो मार दियो रुको ना पहले बात करे दियो ना ए मारा भाई हाँ हाँ देखियो हमर एगो काका है हमर गाम में हाँ ओकरा भरि दे कोरी फूटि गेल है मार आ ओकर घर वाली जे है ना ओकर घर वाली मरि गेल है हाँ या टका पेट है पेट तो है आ लेकिन या बात नहीं करे तो बौआ मारबी तऽ भागि जेतै तऽ बदनामी हेतौ बेटा नहीं कुछ कर चुपचाप बाद रह एहन बहिन बहिन नहि रह बाद रह चुप रह गौआ सबके पता चलते तऽ नाक कटि जेतौ साथ चुप रह मुँह बंद करे रह बाबूजी नेथिन ना पहले बात फरियो न मन हाँ ओकरा अति टाका पेट है बुझलिए हाँ। लेकिन ओकरा ना 7 गो धिया पुता है 4 गो बेटा है हाँ। आ 3 गो बेटी है लेट गदेल है और लेट गदेल है ओहन से बेटी के बियाह करब कर देथिन आब पेट वाली के के सुकार के सुकारत के बियाह करतै पेट वाली से बाबूजी हम ठीके कहै छी बियाह करवा बियाह कर पटपुला से आ सुन ले लिया आ सुन ले लिया सुन ले लिया हां अहाँ के बियाह करै पर हमर चाचा चाची बनबै अब ननद नहीं हां त मार देगा हमरा अहाँ के भाई सुता हे सुता एकरा घर घर करबै बियाह बहिन करबै हमर चाचा से करबै बियाह बहुत गेल हे तू फोन कर हां तू फोन कर हां फोन करै छी ले, ले। मोबाइल दी हाँ, फोन कर हाँ फोन कर आइए बियाह आइए कि दिया पूछिए हाँ मारि कोन ठीक भागि तागि जेतौ आइए बियाह करे फोन धोइ ना रे हेलो हम नहीं बियाह करबै हां चाचा भागो नहीं देखा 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 नहीं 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 हम ठीक छी हमर घरो सब केहन ठीक छै आदमी छै चाचा कहले छला ने जे हम बियाह करबै हाँ हाँ चाचा है हमर ननद बियाह करे वाला बड़ सुंदर है आइए बियाह करबै कहे आइए बियाह करबै हाँ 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 नहीं कोनो बात तो मंदिर में जानकी मंदिर में आओथिन हम सब चलै छी आबै छी 8 बजे बियाह करा दै छी रेडी छियै और ठीक छै लिए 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 भऽ गेलै हाँ भऽ गेलै ये तऽ 8 बजे कहलकै बियाह करबै सुन कनिया हाँ बाबूजी कहथिन ना जते जल्दी बियाह कऽ कऽ हाँ एकरा एहिठाम से विदा कऽ देबै कोइ पूछते ना तऽ कहबै काठमांडू चलि गेलै हाँ हाँ आ कहबै कि बादमे कहबै उम्हरे बियाह कऽ देली हाँ ठीक छै ना हाँ। हाँ बौआ बौआ रे, सुन सुन अरे तो एकरा लेल लड़का कऽ देलियै बुझली ना 8 बजे रातिमे जानकी मंदिर में कर बियाह हाँ आ कोई पूछतौ ना तऽ कहियै कि पढ़ै ला चलि गेलै काठमांडू ठीक छै कहबै ई सब बात नहि कहियै बौआ रे नाक कटि जेतौ हाँ अरे सोचले रही तैयारी करथिन ना चौरी के बियाह में बाबूजी गै, ए, चुप लागे पूजा करती कहली कि साँझ गथरी गथरी सब भऽ गेलै साँझ तऽ भऽ गेलै अपना तैयार करके राति के निकालि दै छी घर में तैयार कर तैयार करै छी घर में तैयार कर या बिहारियो मत करना होता ये या मम्मा ने बियाह ये मैया बाबू सुन ना हाँ चल दुनू आदमी बाजार हाँ बुझली हाँ बाजार चल आ बियाह के सामान सब जे छै ना से सब किछु किनने चल हाँ चल झोरा ना। झोरा या बोरा लऽ ले ये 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 बोरा पाछा ना आँय? पाछा हाँ ना बो पाइ पाइ छै पाइ छै हाँ देख देख दे पाइ दे बो हाँ छौ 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 छ ना हाँ छौ चल हे हैये सुनू सुनू कथी सब लऽ लेबै की सब लेबै दूर कथी लेबै माला चुंदरी सिंदूर सिंघोरा लऽ ले बात खत्म छै नहि ना ओ बाबू लेट होइ छै चल ना चल चल चल